माय गे माय, हमरा केहन मिललै साई? माय गे माय, हमरा केहन मिललै साई? बरन झट्टा ई अपना तो रहे बिन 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 करैत भरि गाँव भरि टोला में घूमैत, आ हमरा हरदम कहैत रहे ई कर ऊ कर। एतनो कनिको कुछो नहीं हेबाक चाही, साफ सुथरा के बहू कहीं का। बाप रे बा, गदैया गदैया ग, माछी भिन कहियो केहन तो काम करै छ गाय। करै छियै ना, भोरे से 10 बजे हम पोछा लेलियै। 10 बजे नहि पोछबै तऽ कथी तोरा बुझल हौ ना? जते देह में गंदगी रहे, घर द्वार में गंदगी रहे, तते रंग बिरंग के रोग लगै है। गे माय गे, तऽ दिन में 1 बाजी, 2 बाजी कि 10 बाजी? 10 बाजी। हमरा माछी नहि भिनकल रह चाही, हमरा ऐंठ कुठ नहि रह चाही, आ एना जे रहे गोबर तोबर सबटा चीज सफा सर सफाई। तोरा नहि बुझल है, हम सर सफाई के खुला दिशा मुक्त के अभियानी छियै। हे भगवान, तऽ खुला दिशा मुक्त के अभियानी छी तऽ खुला जगह पर जाउ ना, घर में कैला एते तांडव करै छियै? तो बात नहि बुझै छै। पहिले अपना याप के ठीक करबै, तब हम दुनिया समाज के अमरी उठेबै, आ तब दुनिया समाज निमन होतै ना। परेशान भऽ गेल छी हम, जाउ। देखी की तऽ करू? कैले ओतऽ से कर, मोर पाहो छू देने, सबटा सफा कर। भोरे से करते छी करते छी, खाना नहीं खाइने छियै। हमरा जे है से ई सब अगरम बगरम हमरा नहि निमन लगैया। टोल पड़ोस के आदमी के छै सिखा देने, हमरा घर के आगा पाछा सर सफाई चाही। ये बेट खौकी के बेटा बेटी सब आबै है बच्चा के हगा के आ नूरा धऽ दैये रोड के कात में, देखबे नहि करै छियै रे, तऽ मुँहे ने ओ नूरा ने ठूसि दैतियै तऽ फेर की नहि। से तऽ पूरा दुनिया के ठेका ही लेने छियै। एकटा बात कहू तऽ आँय? दुनिया के ठिक्का नहि लेबै, कोई आदमी तऽ आगा बढ़े है कोनो काज में? तऽ अहीं कैला? गदैया के, गाँव ने एगो मरद हमही छियै, हमरे बात लोक बुझे। से तऽ हमही जानै छियै, हम मरदे छियै। कथी बाजै छै? नहि कुछो। हाँ, एगो मरद हमही छियै जे हम छियै ठिक्का लेने। आब देखी, आब हम केकरो रोकबै तऽ ओहो ओकरा रोकतै, किछु तऽ एहन होतै चमत्कार, तब होतै लडुआ के नाम पोस्टर पर। लडुआ ने लगाया ऐसा नारा कि झाड़ा गया भीतर आ रोग गया बाहर। नहि मिललै। नहि, नहि मिललै, नहि मिललै। झाड़ा हगनाइ मुतनाइ तऽ लोकके घरमे भेलै ने। हँ, वएह बात, केकरो नहि कुछो करऽ दे। ये आस पास तकैत हम कनिका अबै छी। गे माय गे, घर के सफा करबो जल्दी से लऽ कऽ। उहे करै छियै। गे माय गे, पात भूसु का बात ला दिन भर हमरा परेशान कयने रहैया। के जाने गेलै हमर नसीब में कथी चलै छै। ई कथी कहे कर लुठबा घर वाला मिल गेलै, पेराउन पेराउन पेरबी, जेना हम पेराउन मशीन रहती। माय गे माय, हमरा केहन मिलल साई? बाबा बाबा, कनी हमरे। चल बौआ रौ। चल ना। कियारी तऽ बनि गेलो। हाँ। आ मेन बात छौ, आ लहसुन तऽ रोपऽ पड़तौ ने। लगबऽ पड़तौ। खाली ई ढट्टा लगा दे। लगा दे। लगा। चल। हेलो। हाँ। रौ। आय। हमरा बड़ी जोर से पेशाब लागि गेलै बाप। जा ना, कोनो साइड में कला ना। या कोई नहीं ने छै। नहीं कोई। ले हम हइये कऽ लै छी। होते जल्दी करी। हाँ। ले। अभी तक कुमार बड़ ऊन ओढ़न। देखते हाय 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 हाय, निर्लज्जा बुढ़वा कोन ढंग के आदमी है? दूरा दरवाजा नहीं देखे छा, की रोड चीर नहीं देखे छा। एखने मोतिया बिन छाड़ि देने। उठा उठा जल्दी से। ए, उठला कि नहीं उठला तो? ए बौआ, रह ने, पेशाब करै छियै रे। हाँ, पेशाब करैया चढ़वा कही हाय। के। ए, मोर की छला छू देने कही त। हाँ, धकला लगा। कैला धकले धकलबे नहीं, खुला दिशा मुक्त है सौंसे, त तब ही कैला रोड पर करे झाड़ा झपटा पेशाब करला। हमरे दूरा छलिए देखल, कथी डरिया यो मुँह तऽ है कह अबैया हमरा लगमे। तू ओकरा मारला के हमर बाप के? तऽ मारतौ नहि, ओ तऽ मुतल को तऽ मारतै नहि। मोबाइल खाली खाओ छले तब ना मुतला। खाली ठाउँ तोरे लागे हौ? सर सफाई लोक कऽ के रखै ने, गंदगी फैलते रोग वाला सबके लगतै कि तोरे? तो तोरे एकटा गंदगी लगे। हां। हां, बजा, कोन बाऊ के बजबै छै? रुकल जाइ छै, अपना भौजी के बजा के तऽ लबै। कनि लाग ना भौजी के। तब की कर देतै देखिए ने। हाँ, कथी कऽ लेतै? हमरा चीर देतै। रुका बाबू, भौजी के बजा के अबै छियै। हाँ, लाज शरम सब धोखा छलैया पी लेने तोरा पूरा छल ह देखत, हमरे दूरा ह तोरा देखल। कते गंदा लागि जाइत रही कि माय गे, हवा बही तऽ सब छै। ये भौजी। आय। कैला मारल के है तो केकरो बाप के लगायल है रोड चाग अथी से पेशाब करते त मारतै। साइडे में कर छला धैले एर मारल के। कनिया त हम देखबै छी ककरो बाप के जमीन थोड़े लगायल रहै से। बूढ़ भऽ गेल अल्लाह शरम सने छ तोरा हैं बूढ़वा कही के जना नाम है पिघला तना करदानी बजावा गहना ककरा अबै है के अबै है से। कया मारै छै हमरा बाबू के या? तऽ मारतै नहि उठू बाबू। गोर लगतै। कया मारबै अहाँ? पूरा दुनिया छोड़ के हमरा दूरा पर आबि के मुँह तल आयल मुतबास लागल है एकरा। मुतबास लागल है, रोड केकरो बाप के लगायल है? रोड बाप के नहीं लगायल है लेकिन काम तऽ सबके बापे के धिया पुता करे है ना सरकार तऽ नहीं कराबै है। लाठी दहा ना। पहिले मार लिया कैला अहाँ से कहू। वर कतऽ से नहि कतऽ से एलै या बुझल है सबके जे हम खुला दिशा मुक्त के अभियानी छियै हम सबके कहै छियै अपना घर में करे जाइ जो तऽ हमरा दूरा पर आबि कऽ एक बैठ कऽ साला बाबू घर अहाँ कतऽ करबै। पेशाब केलहुँ ओतऽ? अबै छलियै कहलियै पेशाब लगल दूध चुरुक पेशाब कऽ लेबै। हें। दूध नहि तऽ चुरुक सुनू। पेशाब नहि केलहुँ हमरा डाँट पड़ि देलक। कनी बात बूढ़ पुरान है तऽ अहाँ ओकरा मारबै बात से नहि समझाबऽ सकै छियै। तऽ बूढ़ पुरान होइ चालि है जो उ उमर ज्ञाने ओकरा बुद्धियो बूढ़ भऽ गेलै। अहाँ पिटली कथी सोच के? तऽ पिटली आ जे रोड पर कैला पेशाब केलकै तो या? रोड अहाँके बाप के है। हाँ हमर बाप के है ये तोहर बाप बाप के हो के जे है। करै छै। कैला कतौ बाप करतै? हौ की कही के? कतौ करतै? नहि करतै तऽ हम पिट। आय हो। अहूँ के करतै तऽ करब, पिट। अहूँ के करब, अहूँ करू ना। देखियौ जखने कि पेशाब करतै दिशा करतै ओहिमे सँ गंदगी तऽ हमरा यहाँ सबके रोग अहाँ के लगतै। पेशाब करके हमरा दूरा पर जाके करू ना मार ली गेला बाबू के। तऽ हम नहि कहाँ पेशाब करै करै छी नहि करबै। ये बात ओहन करै मुँह नहि राखू से कहि दै छी। बूढ़ पुरान पर हाथ उठेबै किया अहाँ? उठेबै। बाप के कमाल खाइ। आ बूढ़ पुरान कैला नहि अपना चुप अरे आप देखाबत हाथ। ए यखिन देखाबो ना। छोड़ के हमने पीट देले। पता नहीं करबै। तऽ कथी छै रा? कथी बुझै छी तोरा? हैं? कैला मुतल को हमरा दूरा पर? हैं? मुँह जे एना बनेने रहै छै अहाँके कथी बुझाइया? उ कथी कह कतौ अहाँ के कथी बाप के मुड़ी पर मुतल का? हाँ तऽ अपना बाप के मुड़ी पर मुते रोड पर कैला मुते रोड पर हटतै? कैला नहि मुतै, हैं? मुतै रोड पर। नहि जब टॉयलेट बनेने होतै कथी भेलै कथी के झगड़ा है? देखो तऽ हमर बुढ़बा के मार के एक कऽ देलकै। हाँ मारते रे तो कहिता खुला दिशा मुक्त के हम अभियानी या छियै। माय गे। ओहिठाम बैठ गै कऽ मुँह पर खुला छलै। दिशा मुक्त तोरा बाऊ के खुला दिशा मुक्त। हाँ। कथी? कथी? घरो में वही तांडव बाहरो में वही तांडव। नहि तऽ पहिले अपना आप के ठीक होतै। हमरा विचार से जे एहिठाम कैला केलकै या ओकरा नहि छलै उम्हर देखल। देखो तऽ बुढ़बा के डाँट तोड़ि देलकै। सिखा देने छल लोक के खून करै ले। हम नहि सिखेने छी काका। उठा के माथी भ्रष्ट भऽ गेल की जाने गेली। गै तो हमर बहू छै के तू ओकर बहू छी से हम कह। कहै छी उ रास्ता में मुतल के कथी अहाँके मुंह में मुतल के? कैला रास्ता में मुत कैला रास्ता ओकर बाऊ के लगायल है। रास्ता यहाँ के बाऊ के लगायल है। सबके बाऊ के। तो उ कुछ करते अहाँ कैला बेसी अभियानी अभियानी बन के हमर जिंदगी बर्बाद कर हम दियौ। तो कतबो बजबे तऽ मारि मुक्का से रखबौ अखनी नहि रोड पर ककरो झाड़ा फिरा देबै आ नहि ककरो हम पेशाब करऽ देबै। केना करू ना गाँव गाँव बोआ जे हकथिन ओकरा मारब ओकर गुए खा लेब। ओकरा मारबै के बेट खाउ के सबके गरियाबै एहिठमन आबि के नूरा फेंक दैया तकरा काका नहि यौ हम गरियेबै। एते परेशान छी हैं? हम कह नहीं सकते हम कते पीड़ित छी एकरा तोही से। कह। लाल चक्के में लात मारल के गुरका के हमर दादा भगवान। पानि के छलैया मुतने हम ओतै से बजै छी तऽ उठि जाक चाही ने। उ अहाँ के बाप दाखिल है ना? हाँ। बाप दाखिल को ना मारते हाथ में गानी नहीं पकड़ गेलो तोरा बजर हे खसुआ। कनिया हे हे छोड़ दे तू सब झगड़ा नहीं कर कनिया छोड़ दे तू चुप छोड़ दे। अतने बात नहीं है काका घरों में हमरा दिन में 10 बजे पोछा मरबावे कहे सब कथी सफाई। माछी एते माछी कैला है अब हम माछी से पूछा माछी जाओ भेल तू कहतै कैला तऽ रोग आते नहि लगतै। हे ओके हम पूछा जाओ रे माछी तू कैला आइले हे ये कनिया, दीदी बेसी दिमाग गोर है। लगै छै हे हमरे गलती भऽ गेलै बुआ रो हे गोर लगै छै हमरे आइ के बाद तोहर हम कतौ ने हम एतऽ की कतौ ने हम पेशाब करब हमरे बुद्धि गलती भेलो हमरे बुद्धि गलती भेला ना हमर कथन छलैया काका देखा जानि कने मारल या गोर लगै छै कान पकड़ै छै देखा। ओइ बात हमरा समझाइए को कहि सकै नहि छलियै तऽ लेकिन तोरा हम ओतै से कहै छियै धोखा से हेत बिख तामस पर लात लागि गेली ताहि दुआरे गोर लगै छियै हे। हमर कथन जे जेना हम छियै लागल अभियानमे तऽ अकेले तऽ फकड़ि कऽ मरि जायब तऽ नहि कोइ बुझतै तऽ तहूँ सब साथ देबा तब ने अपना गाँवमे से रोग बलाय हटतै। अरे बउआ सही बात कहला हे। हाँ। एहि के बाद एना नहीं करबो लेकिन हमरा आब बुझाइए डॉक्टर लग जा पड़तो। चलू बाबू लग। गलती भऽ गेलै हमरा से। गोर लागै छै हमर घर वाला के तरफ से का कहो। हेते हेते कनिया हे अनजान में भऽ गेलै लेकिन तू एकरा कुछो नहीं कहिया। वो तो हम कुछो नहीं कहबै हम कथी कहबै? ए बरोबर। हम कुछो नहीं कहबै। रे। भर दुनिया के ठेका पटा ही लेने छी भगवान अही के भेजने है ऊपर से कोई रास्ता में हक त मुँह त तू ओकरा ओंगरा दी है आय। या भरि गाँव हम एक एगो हमही ओहन मरद छियै जे सबके सोचि कऽ रखै छियै विचार। बुझली हम अहाँ बढ़िया बात कहै छी। हाँ। तऽ अहाँ समझाउ ने, मार पीट केला करै छी, मारला से होतै कि समझेबै? अहाँ अभियानी छी, हाँ, केला नहि बुझतै? हमरा से गलती भऽ गेलै। हम तऽ सोचै छलियै जे ओतहिसँ समझाबै छै, तामस पीत पर गुड़का देलियै। हाँ, जेना हमरा गुड़कब छी, बुढ़बो के गुड़केल, बुढ़बा के कुछो मरि मरि जेतै तऽ कथी आँय जेल पर चक्की पिसतै तऽ नीक रहतै। ई अभियान ओतै चलैत टोनकी वाला। आइ के बाद ओना मरनाइ तऽ नहि जरूरी नहि है। बढ़िया से समझाउ, भलमनसिका से समझाउ। चलू घर। ओते मरते मरते मोर सरका देबै। चुपचाप चल। गे गे गे, एक आदमी कतबो फकड़ि कऽ रहि जेतै ओकरा बुते नहि। हौ काका, हौ, दोसर के देखिया हो तऽ तहूँ रोकिया हे। हाँ, भऽ गेलै बकरी जकाँ भेमिया। नहि, चलू घर, चलू चलू। गे, कते रक्षसनी सन के बात बोल। हाँ, चलू।